उछानरपुर वाली, ए उछानरपुर वाली। चलि अयली? हाँ, चलि अयली। लिउ, पैसा जे है से महाजन देलकै ये। कते हबै ये? ई अहाँके 5000 रुपया है। 5000? तऽ 5000 रुपया अभी कमेने तऽ 5000 ने देतै कि 10,000 देतै? तऽ 5000 रुपया लऽ कऽ हम कतऽ कथी करबै? अरे, जे होइ छै से कऽ लू, आ जे रहि जेतै तऽ फेरो 10 दिन काम करबै तऽ देतै, तऽ फेरो कऽ लेब। अहाँके ने इहे खुचखुचिया बेमारी हमरा नहि पसंद पड़ी हब। आइ खा लू आ काल्हि लागी झकैत रहब। ए, तऽ जकरा जेहने रहै छै तेहने घर दुआर नहि चलबै छी। एक बेर हम कतऽ से बोझा लैए आ पटकि दिए घरमे? अहाँके जे बात सुने सुने के हमरा रहैए देह जरित। हमरा जतबे कमाबी ततबे पैसा नहि देब हम अहाँके। हाँ हाँ, ये चुप हो यहाँ। एते एते दिन पर अहाँ पैसा देबै तऽ कतऽ से घर द्वार चलतै? कर्जा बर्जा के हम कतऽ से सधाबै? खाली अहाँ पैसे खोजै छियै। कहियो कहलियै कि अहाँके केना काम धंधा चलैया, मन तन खराब रहै तऽ कहियो कहली कि 2 रुपया जाइ छै, दवाइ भी रखा लू? तऽ सब अहाँ अपने करू, हमरा घरमे दियौ, अलग से घर दुआर चलाबे लागी। हाँ? से तऽ हम अपने पेढ़ा ओढ़ाबा में उड़ाबै छी ढौआ ने। घर गहना बनैलियै, नहिरा में मोटे के मोटा भेजलियै, यहाँ सब एहि ढौआ के चटै छी से। आइए, हम से कहै छी अहाँके? कर्जा जे उठैने छी तऽ खाली हम चटने छी कि यही दुनू मतार बेटा चटने छी कर्जा में? नहि, ओहिमे यहाँ छी से खाली हम ही, हमर माय है, यहाँ तऽ नहि छी। अहाँके लागी तऽ अभी अहाँके नहिरा से सब चीज। एते बुढ़िया पीछे छोड़बे बुढ़िया, 1 रुपया दैया हाथ मुट्ठी तऽ कर। वही पैसा में अहाँके कैला लोबे? छोड़ ने दियौ, माय जे मन से करतै। हाँ, वो अपन पैसा के तखिया के रखतै आ हम घर में जोड़ू एगो एगो पाई कऽ के। हे, हम अहाँके गोर लगै छी, बुझली कि नहि? अहाँ से हम नहि जीतबै। लियौ, खाना बनि गेल हबे तऽ दियौ ने, तऽ जाइ छी हम उम्हरे, मुरही तुरही खा के हम फेर कामे चलि जायब। जानो तऽ खालू गाना मुरहिया तुरहिया सब गुजारा चलिए, तऽ कहियो कहियो बना के हम देले खाय लागी से। नहीं नहीं, हम खेबै नहि खेबै हम। पेट भरि भरि गेल हमरा पेट। देखी देखी, केना पिनक तऽ भगलैया। ठीके है, तू नहीं खाए लगा कहीं अखन के खाना, उहे बस एखन हम रात में खियाबो दुनू मताई बेटा के, तब ठीक होते। दुनू घर में नौटंकी लगा के पसारने हब। ढौआ के रकम हम नहीं जोड़बै तऽ के जोड़तै? दोसर है एकर बहु ई घर में जे हम जोड़तै? चिकन बात कहै छी तऽ लगे पटपटा के, नहीं खेबै तऽ नहीं खो। बाप रे बाप, कते दिन पे आयल बाड़ी में, टमाटर कते फड़ल है, कते पाकि गेल है। एक तो उ सब जाही बाजार आ बाजार से टमाटर लाबी है, आयल खेत में जियान होई है। कते टमाटर पाकि गेल है। आहा, कते बढ़िया लाल लाल टमाटर है। ए काकी। हाँ हे, हम काल्हि आयल रही ने बाटे। हाँ। तऽ देखलियै पाकल पाकल, तऽ कहली कनिया से दूगो मांगि ले। हाँ ये काकी, हमरा घर में तक केकरो फुर्सते नहीं होई। देखी छी आ खेते में फड़े आ खेते में सड़ी है। हे कनिया, तऽ तो धनिक मनिक छा, तऽ तोरा खेते में नहीं सड़तो? हमरा दूगो दऽ दे, हम चटनी कऽ कऽ खायब। तोड़ लो ना काकी, या ना हम तोड़ दै छी, आबै पर। तोड़ दे। तोड़ दै छी, ला जा के। देखो कनिया, कते निमन विचार तोर उत्तम भऽ गेलै, भऽ ओतने लेबै? हाँ, कते निमन तोर उत्तम विचार हौ। आ एगो हमरा घर में पुतोहु है से घर के नरक बना देलकै। कथी भेला से काकी? दुख की कहियो कनिया, हमर पुतोहु हमरा बेटा के कते झगड़ा करै छै, खाली ढौए मुँह में रहै छै। आब कतऽ से ओते लबै कह तऽ? जे कमाइ छै से ओकरा हाथ में देबे करै छै। आब ओ कतऽ से लतै? जान बेच लेतै? आ कथी सब आरो कहैत रहे अहाँके पुतोहु सबसे? कथी सब, हमरो से झगड़ा करै छै। हमरा से तऽ बाते नहि करऽ दै छै हमरा बेटा के। अहाँ से झगड़ा करिय? तऽ नहि, बाप रे, झगड़े करै छै। कुछो छुअ जाइ छै तऽ छुअ नहि दै छै। अहीं काकी, अहाँके पुतोहु एना ना करिय। बाहु, हम तऽ जानबो नहि करै छलियै अहाँके पुतोहु दिया से एना करैया। आब हम तऽ ओहि उछनर परिवार जोरे हम तऽ बातो नहि करब आब, अहाँके पुतोहु एना करिय तऽ। हाँ कनिया, ओकरा से बातो नहि करिया, ओ लायके नहि बात कर। कनिया, जाइ छी, कोई देख लेतै ने तो मौगी देख लेत, कहते ओकरा से बतियाइ छलियै, हमरा झगड़ा कर। ठीक है, जाओ काकी। हाँ, जाओ। हमरा आ चटनियो कऽ लेब आ भात होते कऽ जाओ। लेब। के दया के दया, एकरा घर के तऽ ई कहानी। बाहु, केकरा कहियै, हमरा पेट ने तऽ बाते नहीं पची। ला, एके चटनी करिया। आब अखन के के चटनी करही? भेल भनसा में टमाटर उठा के लायल छी। तऽ कनिका तावा चढ़ा देतै तऽ चट्टे भऽ जतै ने। हाँ ये, भोर से हम खटते रहै छी, अहाँ के बड़ चटनी फटनी खाय के मन हबा तो उहे ना हमरा दर्जा दै छी यहाँ सब जे उ नौकरानी है। तो हमर बाप मतारी जे दहेज देने रहे नौकरानी बना के नहीं, एहि घर में पुतहु बन के आवे लागी। हाँ त पुतहु छा त तोरा आरती उतारबो हम ही तोरा। आब कथी भेलै? अच्छा तू सब अपने में कहाँ की कथी भेलै? कहला कुछ हमरा होत से। कथी भेलै माई के? रे बौआ, हम कतौ से हम ले लिया टमाटर, कल एक राती चटनी कर दे, चटनी बगैर हमरा नहीं निमन। तोरा सबके सब दिन खाई पी लागी झंझट करै छै औरो कोनो टेंशन न हो। कलिया 500 रुपया लाओ, हमरा कनी काम है। हाँ भऽ गेलै ने भीख मांगे वाला काम अहाँके शुरू, ढौआ देलियै ने कि मांगे के शुरू भऽ गेलै आब। आइए तऽ ढौआ हम कथी लागी यहाँ के देने छलियै? कोनो बेरे कुमे के लागी देने छलियै? हमरा काम है कहै छी लाओ तऽ कहै छी भऽ गेलै ने मंगनाइ शुरू, ई कोन बात भेलै? खर्च भऽ गेलै सब पाइ कौड़ी। खर्च भऽ गेलै? हाँ। ई कथी में खर्च भऽ गेल? हमरा काम है तऽ ओहि दुआरे धमा के देने छलियै तऽ खर्च भऽ गेल। आ जेकर लै छी तेकर देबी नहि। हाय तो ओकरा जेकर ले ले तो वो आइ कमा ले तोरा दऽ देलको तऽ तोरे पैसा भऽ गेलो। हे बड़ माया दरेग लगे तऽ दिगो बेटा के अपन पैसा। ये उ पैसा देवे के बात कते है? यहाँ के हम तो आलू प्याज दाल तरकारी तऽ मायने दै छी, उ पैसा यहाँ कते में खर्च कर लेली से कहू तऽ? ए आब उ सवाल उठा लगते हमरा पर ना, जते मर्दवा फौज खेलाय छै ना ये बुढ़िया पर, तऽ इहे बुढ़िया कते दिन काम लागत से हमरा देख कह। देख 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 देखी गई दिखै माई गई। जे न करबी हम ये बुढ़िया। ए, हमरा माई के यहाँ कथी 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 कहै छी ओ हमर माई? कथी कहै है? एको बार पूछै छी मतारी के जे बुढ़िया पिलसिम कतऽ धरी हेबा? अहाँ के तऽ घुरि फिर के बुढ़िये पिलसिम में चलि आउ, अहाँ के जे दै छी पैसा तऽ अहाँ के भऽ गेल। हम नहि जानै छियै। ये जे दुए दियौ ने। दिन पर जे बेटी के दै हेबा से घोपचा घोपचा। 500 रुपया लाउ ने, कनी रुकल ही वही वो। के रुकल हियै? वो हमर पार्टनर ही रुकल। ए पार्टनर पर उड़बा लागी हम धोआ दू अहाँ के? ये हम लेने छी ओकरा धोआ दै छी दवाई लाबे के बेचारा के। तऽ कथी लागी लेने छी ओकरा से ढोआइया? देखी तऽ गे जे एक दिन जमाइन के देने रही आ यहाँ जे बाजार गेलियै कतऽ से ओकरे से नहीं रही लेने हम। ले बजित रह, हमरा ओतऽ मतलब ना। ये सुनू ना, बाप रे बाप एक ए, सब तोहर गलती हो, पूरी पर चढ़ा लेले छै बहू के, सब ढौआ ओकरा हाथ में केला दऽ दै छी रे। ये माय ये हम ओही लागी दै छियै कि कहियो बेरा कुमे के काम लगे तऽ फेर ओकरा से लऽ लेब, हमरा लग खर्च भऽ जाइ छै, हमरा की मालूम कि देबै तऽ उ जाइ छै उड़ा देतै। ओकरा हाथ में से ढौआ निकले वाला हौ रे, तोहर ढौआ उ लऽ लेतौ लेकिन उ नहीं देतौ। बेचारा के बेटा के मन खराब है, हमरा एक दिन जाइ छै बड़ी मौका पर काम कऽ देने। अब देखियौ ये रुकल है, ओकरा कथी कही कि हमरा लग पैसा नहीं है? हम देबो चल 500 रुपया दऽ दिया। बाप रे बाप फोनो नहि लगै छै, कते देर से ट्राई करै छियै। बाप रे केहन जमाना चलि रहलै। कथी भेल से? ये कथी कहू अहाँ के, ई उछनर पर वाली दीदी नहीं है, वो अपना साउस के आ अपना घर वाला के पेड़नी ने पेड़ देली है। पेड़नी पेड़ देने है कथी से? उही खै से है से पेड़ देते ओकरा। आये तऽ भेलै कथी से कहू तऽ? ये भेलिए कथी नहीं, उ काकी नहीं अपना बाड़ी में हम छलिए तऽ बाड़ी में अली हमरा लगिन आ एते के बात कहल के हमरा ओकरा उछनर पुराल दीदी दिया, बुझलिए? ए तऽ कैसे कहलक अहाँके? ये कथी कहतै, ओते खिस्सा बहानी कहै छलिए, कहै छलिए नहि खाय ला दैय नहि कपड़ा लत्ता खींच दैय, बहुते दुख के बात है ओकरा। दूर असकरो सार तेहने हेबे करे, बहू के माथा पर चढ़ा लेने तऽ नहीं होतो ना। दूर उ तऽ माथा पर भिनती चढ़ाइए लेल है आ उ तऽ भिनती इतने दुख कटी है, कनिका दिन आरो देखियो ना कते दुख कटी है उसे। हाँ तू है में लागल रह, ले पंचायते करे सब तक। ये चुप, अहाँ के लिए कह है अहाँ उनटे हमरे डांटी छी। तऽ डांटा ने हैं ये मर मर करे से? हम कते एहन हुनर करै छियै कहू ना। अहाँ जाओ चुपचाप। जाइ छी नहि कतऽ बजै छी हमरा पर, अहाँ के लिए कहे उनटे बजै छी हमरा पर। जाओ ना कपड़ा खींच देबै। जाइ छी नहि कपड़ा खींचता। 10 दिन से एक गो ब्लाउज के कपड़ा धोइने हब, उठा के लऽ एलै एकटा उहे मशीन वाली जेना है। दीदी कथी भन भनाइते जाइ छी ने? दूर मशीन वाली लगेल छलियै, कनि बढ़िया सियै ही ना तऽ ओकर भाव बढ़ि गेल है। कोन कपड़ा सियाबै छियै? दूर उ नेट वाला साड़ी ना हवे ओकरे ब्लाउज छली देने सियै ला। सियाबै? हाँ। ए दीदी एगो बात कहू? कथी कह ना। ए दीदी कहू कि नहीं कहू, कहू के नहीं मन करिय? हे नहीं कहबा तऽ हम बुझबै केना, कथी कह ना। ये यही के सास दिया। दूर ककर नाम तू लै छा, एगो होय है लक्ष्मीनिया आ एगो होय कुलक्षणी, त तऽ हमर साउस कुलक्ष्मी में से आबै है, बुझलह कि ने? के कहै छा, ओहि घर में तऽ रह के नहीं मन करै हब, दम घुटैत रहै हब। अहाँके सास तऽ अहीं दिया कहै छल ग कि हमर पुतोह कुलक्षणी हेब, जहिया से अलत तहिया से हमरा दुखे दुख हब खाली, से सब कहै छल अहाँके सास। गय दैया, से सब तोरा ला बाजै छलो? हाँ ये दीदी। ओहि भाई कटनी के बुढ़वा भाई के हम नहीं चिबा के खा जेबै? आँय, हमरे घर में रह के हमरे चुगली ला रही हब? कही ना उल्टे चोर कुतबाल के डांट दे तही के पैर करी हब। ई बुढ़िया ई घरे घरे घूम घूम के ई हमर बुराई कने हब। जाइ छी घर तब ओकरा हम देखैबै। ये दीदी, ये हम तऽ अहाँके अपना जान के कहले, अहाँ तऽ सीधे फायर भऽ गेलियै। हे, तोरा ऊपर कुछो नहीं पड़तो, वो हमर मैटर है। केना के हम अपना सास के अथी करबी ना, वो हम जानै छी। तू चुप अरे सुनू ना, जाय तऽ हमर नाम नहीं कहि देबै, सब उहे कहि देलकियै जाकऽ। ये दे हम बेकार में एका कहि देली न तऽ हमरे नाम नहीं कहि दे कहूँ। भोरे भोरे उठतै आ लाली लिपस्टिक घसि के आ झोरा लऽ लै छै, कहाँ जाइ छै? एन्नी लागल ओन्नी लागल, केना नीमन लगै छै केना। मतारी बाप तऽ कुछ सिखैली न है, हम ही कैल सब चीज। हाँ, अहीं सब काम करै छी आ घरे घरे जाकऽ चुगलियो लारै छी। है, के कहल को चुगली लारे के बात? हैं, के कहल को? केकरा साय बेटा के खा लेलिए? हे, दोसर के जे गारि पढ़ै छियै तऽ अहूँ के पढ़े वाला हब। कहे घर के बेटी लंका ढाई से छी यहाँ नागिन। ए, तो भर चिकन धोल पखार छै हम नागिन। जेहने जे पुतोह के जे बुराई करै छी तेहने बूढ़ में दशा होत। हमरा कथी के दशा होत? तोरा होतौ। कथी के न दशा होत अहाँ के? आँय, दशा तऽ तू अभिये करै छै। अखन ठेहगा छी तब न छम छम नचै छी, कनका बिछौना धरू तब खचारब। ए भगवान, एहि सबके। हाँ, तुरंत लऽ तो पुण्य के काम करे छै। हे, कैला ने पुण्य के काम करे छी? तू हमरा लै ले छ परीछ के कि हम तोरा लै ले छियौ? ये ई हमरा परीछ के लेल के जेना तगमा क देलकै, सुख हमरा दऽ देना बा घर में। हे, हमर नाम लै ले, हमर शिकायत तो करे जाइ छै। गे गे, हम तोहर शिकायत तोहर नाम छै तऽ लोलो पने हमरा याद। है, कथी के बूढ़ में जे नक्का है, कथी के झगड़ा करै छी अहाँ सब? रे हाथ घड़ी हमरा से रह तू। कथी भेलू? कथी भेलू आप? देखी घर अंगना में तोही। अरे हागे मुतै छी, कथी देखली घर अंगना के? बहारी सुहारी नहीं छी, खाली तू ही करी छे। है, ए गे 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 के लगे छै ओकरा के दिमाग न उधर के को हमरा मदारी के तू सामने में गे गे करना छै। बड़ बढ़िया काम कने हबे। कथी बढ़िया? कोन काम कर की वो? घरे घरे जा चुगली लारी हबे, हमर बुराई करे हबे, से बड़ बढ़िया काम करे अब मताई। चुगली? त चुगली नहीं लारी हबे अहाँ के? बोंगा बहु के दैया त ये त कहानी जो भर दिन जाके बैठ के कहे हबे कथी है? हाँ गे। हम घर में काम धंधा नहीं करे छी। हाँ गे माय। रे हम कथी कह जाबो, ऊ हमर शिकायत कने ऊ बोंगा बहू के। ई बोंगा बहू, बोंगा बहू, बोंगा बहू, ई दुनू के जाय गई। तोरा के कहलको ई बात? के कहलकै या? हाँ। जकरा ला बुराई कने से कहलकै। के कहना? बोंगा के बहू कथी के? तोरा के कहलको? बोंगा के बहू। जो गे जो, तोरा दुनू कोई के एक रते बुद्धि न हो। तू जाय छी बोंगा के बहू के कहे अपन घर के बात बड़ बढ़िया, तू जाय छी अपन बोंगा के घर के बात कहे त बड़ बढ़िया। के तू सब त अपने घर के शिकायत जाय छे बोंगा के बहू लग त नहीं, बोंगा के बहू तोर सब के शिकायत करतौ। ई त कोनो दुख तकलीफ ओकरा कहि दै छियै त एमे कथी भऽ गेल? दुख तकलीफ कहि दै छी त घर के शिकायत केकर होइ छै? दोसर कोई के। आ तू तकलीफ कहै छी त केकर होइ छै घर के? अपने घर के होइ छै। तोरा दुनू कोई के कारण से एही घर के शिकायत होइ छै कि दोसर घर के शिकायत होइ छै से कह। त एमे ककर गलती से कहू त? तोहर गलती हो आ तोरो गलती हो। नहीं तू बोंगा के बहू के कह दिया नहीं घर के शिकायत हो, आ नहीं तू कह दी त नहीं शिकायत होतै। त हम कहै छी या त उहे घर के गार्जियन बनो या त हम ही गार्जियन बनी। आ हम कहै छियौ गार्जियन फार्जियन हम अकेले रहब, मर्द मानुख छी, तू सब घर के काज कम कर। हाँ। जे ओकरा सोचे से ऊ कर दे, जे तोरा सोचे तू कर। हाँ। आ नहीं तू जाई बोंगा के बहू के कहे आ न तू जाई बोंगा के बहू के कहे, विवाद न होते आ न शिकायत होती घर नहीं के। कह जाबै हम। आज के बाद तू क्रिया खा ले तू दुनू। नहीं हम कहबौ। ककरो घरे हम नहीं जाबे, अंगना हम घरे नहीं ना जाबे। जाऊ के ना ककरो। सब जोड़ चीज के दै छी हम आ शिकायत जे जे हमरा घर के पर पंचायती दोसर वही होइया। सनका बता मौगी सब नहीं तर अपन कह छी ना घर के बेदी लंका डाहे से बात है। घरे में हमरा ठीक नहीं है त अड़ोसी पड़ोसी कथी हमरा ठीक कहत?